एकटा प्रतिज्ञा वैवाहिक बंधन के लेल, एकटा प्रयोजन पर्यावरण सुरक्षा के लेल, एकटा प्रथा सांस्कृतिक धरोहर के लेल, एकटा व्रत परिवार के समृद्धि के लेल, एकटा पावनि नारीक सम्मान, त्याग, तपस्या के लेल, परंपरा आ प्रथा संरक्षण के लेल मिथिलानी नारी सब द्वारा बरसाइतक उत्सव बहुत आस्था, विश्वास आ पवित्रता सँ मनायल जाइत अछि। विशेष रूप सँ नव विवाहित कन्या सब के लेल बरसाइतक महत्व और बेसी छै। नव विवाहित कन्या सब एहि पर्व के विधि सब बहुत वृहद रूप सँ पूरा करैत छथि। जेठ मासक मोन दग्ध क देवला गर्मी मे विशाल बड़ गाछ तरक छाहरि मे बैसि बहुत विधि विधान सँ बड़ गाछक पूजा अर्चना करैत छथि आ गाछक चारो कात घूमि ताग बंधित करैत छथि। नव फल, अंकुरित अनाज इत्यादि सँ नाग गण देवता इत्यादि के पूजा होइत अछि। बाँसक बनल पंखा जकरा बियन कहल जाइत अछि ताहि सँ बड़ गाछ के होंकल जाइत अछि जे कि संभवतः प्रकृति आ पर्यावरण संरक्षण के प्रतीक अछि। आधुनिक मानव जीवन मे ग्लोबल वार्मिंग के समस्या के समक्ष बरसाइत व वट सावित्री भारत आ मिथिला के एहन पर्व अछि जे निश्चित रूप सँ ग्लोबल वार्मिंग प्रभाव के कम करबा मे आ प्राणी सब लेल पृथ्वी पर आओर बेसी सुन्दर जीवन संरक्षित करबाक लेल बहुत सहयोगी अछि। धन्य अछि भारत आ मिथिलाक पर्व जे अपन सांस्कृतिक लोक पर्व आयोजन मे विश्व कल्याण के प्राथमिकता रखैत अछि।